आई तारा बातीला को बेटी संगा कमाइया ताई बेटी संगा कमाइया ताई भूताबाई ओला पारो सखी रे आई तारा बातीला को। गई दया गई मेहमान के बात पता लाग गेलै कहने ओला परोर बड़ चिकन लगै दियादने घरे सुखाल चटाल दूगो परोर छलै पकड़ि लेलियै ओकरा तोड़ि देलियै आ बाड़िए ने ओल अपना सबके तरकारी के कोनो कमी है तिलकोर जे 56 व्यंजन बनेलियै दीदी कहे दूध आधे लीटर भेटलै कहले चाय बना देबी। हाँ आ अबिते देरी मेहमान के पूरे स्वागत करबी आ मसरुआ गेलै खेत पर से खेते पर भने अपन ओम्हने रहती या बाद पहिले के छै रे मेहमान है गए my चोट लागि गेला गोर लगै छी my गोर लगै छी केना छथिन कहलिए बेसी केस के त नहीं लागल ना अनेरुआ जनमल कहीं के कोख ने दर्द उखाड़ देला उ की भेलै ना कि साइकिल के ब्रेक के नहीं लगले निमन से त ब्रेक नहीं लगले त बाप मातार के कह के नहीं ठीक करबा चाही केना कहिए कि दोसर आदमी के साइकिल में केला ढुआ खर्च करू my छोड़ू जे भेलै से भेलै। अच्छा कोनो बात नहीं ठीक है। हां केना एलिया गे बेटी मेहमान हां हाल चाल केना है ठीक है ए हाल चाल हां पहले तो जेहन तेहन आप ससुराल रहियो तो चकाचक है देखी गई हीरो नहीं लगै है आ बुढ़वा के नहीं नीमन लगै है देखी कते हैंडसम है। आइए मेहमान हां बाबू मतार सब ठीक है ना माई देखो हमरा बारे में पूछो अपना बेटे के बारे में पूछो हाँ। लेकिन हमरा बाप मतार के बारे में नहीं। की भऽ गेल हमर बाप मतार हमरा लागी मर गेलै बुझू कि हम अपना बाप मतार के श्राद्ध क के चले आयल छी। चुप ओहन बात नहीं बाजू। हां हम क्यों ना हम अनाथ भ गेल छी। अच्छा ठीक है झोरो उतारू ना मेहमान गए छड़ी गए गए उठना बैठा दही ना मेहमान के कहना उखाड़े रहतै ए ससुराल हमर है के हां के यकीन नहीं है छड़ी के अपने भते बैठ कहले my हां पंखो नहीं छी लगबै ने दूर जाओ देखे नहीं छे वा लटकल है पंखे है लटकल कंडेंसर है बिगड़ के कंडेंसर हाँ आ बाबू है यहाँ के डेढ़बी त ना परसू खुमा 17 गो ईटा गेट का कंडेंसर लगवा गेली आ गिरले जैसे गोर टेढ़ भ गेली। हाँ टूटली त नहीं नहीं टूटल। हाँ हाँ वैसे हम बहुत डर लगे। अच्छा कोई बात नहीं अब हम अइली ना त हमरा लागे एसी लगवा दे ओना हम बेसी बाप के कहबै ना हम त कहै जे कौना गोर हाथ टूट जाय जे घर ने बैठल रह। हाँ बैठू गे छौरी गे गे केहन भ गेलै लटि गेलै बेटी गे लटि गेल छियै आ गे कहै नहीं है लोग आ गे एकर अते मतार तोरा याद नहीं अबै होगा लोक जे फकरा कहै है जे जीर सन छाली जमान सन भेली आ ससुरा के ने गिरथैन सन भेली से हमर बेटी। हे my हे हमर गलती नहीं दे आ गे त एको बाजी मतार से बात कर के ने सोचले कहियो ने बतियैले गे कतनो रात के फोन करै छियै त तू त गांव बाटे गेल रहै छे बाप कहै हां सब दिन गए गयो त करो कुटुम में हमर नाम है हंसा देने अखने तक संग ने एगो मोबाइल नहीं दै है हमरा कहबो करबै एखनका लाउ ना नहिरा बतियाइ छी त नहीं मोबाइल से कहने जानी बिगड़ जाइ है अहाँके आब अवस्था है हमरा बिगड़ऽ वाला गए बिगड़ के रहते त जमाना में बिगड़ गेल रहती है। अच्छा छोड़ो मर्दबा ओहने है पागल। सुन ना बेटी कथी माई आ सास ननद मानदान करै है। हां गई माई सास ननद हमरा बड माने जय भगवान लेकिन हमर दियादनी से हमरा देखने बड़ चोरी हो। अगर दियादनी जरले त कथी भेलै सास ननद मानबे करी हो मेहमान मानबे करी हो। हां त बढ़िया बात है ना बेटी गे एगो बात कहै छी मेहमान के चाल चलन बड़ खराब हो। कथी कह के माई गई कते लोकनी है गए अगर अबै हो त चाइयो नहीं पीबै हो आ फुर दबर भ गई हो हमरा ई काम है वो काम है टोला के लोग हमरा कथी कहियो से बुझल है कथी हमरा कहैत रहे तो औकात नहीं हो जे चाय पिएबी तो आब कहि दै छी आइ हम 56 व्यंजन बनेने छी तरुआ बखरुआ जमे कुछ त कहिया ही मेहमान के ओना नहीं भागला खा लियला खाना खा के जाइला ओना जेते त हम पे रुस रहबी। हां कथी हां कही खा के जाय हां के माय हां की बात की बात आय हम बुझ गेलिए देखलिए हम दुनु प्राणी ससुराल रहिलिए अब बुझाइए आबिते मातर अहाँ के माई अहाँ के नाम पर 10 कट्ठा खेत लिख देलक ना। ओहो के दिमाग नहीं हम अहाँ के खाली जमीने सब पर लागल रह छी नहीं ये एते खुश कैला छी तब ये कैला आओ बड़का खुशी के बात है। माई कथि कही है कथि अपना मेहमान के कही खा के जाइला ओहने नहीं कथि कथि खा के चल जाए के लागे ये केना कहलको जे खा के चल जाए के लागे। ए ककर मुंह देखली ओत कत ठिठिएलै ए ओत कत ठिठिएलै याद my बात ते ने इनिया इनिया कथि अहाँ जे कहलिए जे खा के चल जाए के लागे बिल्कुल गलत बात है। त खा पी के जेबै ना वना भागा पराय कैला कर हे रे जाय वाला बात ना है। अइया हम दोनों प्राणी ना घर जमैया बन के रहल आइलिया। हां घर जमैया बन के हां बाबू हो बाबू दैया गए लू धर निकल जा जाहे बाटे लियो हे बाटे चल जा निकल जाओ। मेहमान हे दुख नहीं माना जमाई के भार बहुते बड़का है ओ बाबू हो हमने बर्दाश्त कर सकबे जा चल जा। रसली गए हां तोर माई क्यों चल जाए के लागी तो चलू ना कत जेबे ओ हम अपना बाप मदार से झगड़ा कर ले तोरा चलते में अब तू हमरा भोजाई के झोटा पकड़ के पोटा बाहर खींच मार लिया तो कौन मुंह से जेबे टाट तोरा माया लगी ओकरा पर ये बात न है है देखिए अभी ता ना अपना घरे नहीं जा सकी छी बुझले ना कर ना तो अपना माइक जो ना स्लोगन क्यों ना अये रो पड़ते ये my God बाबू हम कत गई तो या ना मुंह कैला चीर लगै छै जहने छले है कुमार में तेहनो अखिनते छै गई my कथि भेलो कैला ना फकरै छै गई my रो देना गई कथि रो देना कैला तोरा घर दुआर नहीं है गई रह कैला देबो तो यह सोच के ना तो मतारी के सेवा कर। हां गई my तोरा आरो कोई नहीं हो तोरा बूढ़ में हम सब सेवा करबो। गे बौआ गे बूढ़ के बाट नहीं ताक बुझलही जकरा बेटा रहे तकरो सुख नहीं होई है एगो बेटा वाला के तैयार मर जाए है कि ना त आगा आगा आगि लऽ के जाए है सीधा आ समाज के बेटा रहे जे कन्हा चढ़ा के लऽ जाइ है बुझलही त समाज बड़का भेलै कि हमर बेटा बड़का भेलै आँय तो चलि जाओ काकी के बेटा है ना जाओ तेसे हमर काम चलते जाओ। नहीं गे my हम सब झगड़ा कर के चले ले रहा झगड़ा के ले कुछो के ले अहाँ के मेजमान के बाहर कते बड़का है हम उठाबा सकबै कैला नहीं उठाबा सकबी आइ एक दिन तरुआ बघरुआ रहते त परसन ल ल खेतै आ दोसर दिन तरकारी भात क देबै त पूरा टोला ने जानकारी ए तरुआ दूर के बात हो हमर घर वाला के नूनो भात भी खाइला नहीं त काकी सब लग खा जे तू मांस भात खा के लिया। हां आ काकी के नाक रहते नहीं है जे सेंट सूंघते मरकी वाली कहीं के हमरा ओते बड़ाई नहीं चाहिए मेहमान के कही चुप्पे चापे निकल जाए आ तहू चलि नहीं गे my गे my गे रहन दे गए दुश्मन एगो बातो ध्यान में राख ले जमाई के जिंदगी भर नहीं राख सकै छी जमाई बन कर रहतै त तुरंत चाय पीबू नाश्ता करवा निकलू आ बेटा बन कर रहतै तब ना जिंदगी भर रखबै तब रह देबी कैला ने रह देबै ये ये कथ के छिए मां के गोर लागी छी सदा सुहागन रहो पति के चरणों में हमेशा गिरे रहो पतना पकला सुरता हबो कथ ये यहां हमर बात मानबे नहीं रे हमेशा अहाँ के बात मान के तो ये चल लेली हम ये इहो बात मान ले ओ कहू ना मानबे नहीं मानबे कहू ना my कथ कहलक है तो अपना मेहमान के कही जमाई बन कर रहते तो चाय पी लेती आ सीधा रास्ता चल जेते। पागल ई बात हमरो कहल के ना आ गाड़ी बोलबे अगर रही के है रह गए तब कहू ओ कहना जल्दी तब बेटा बन कर रह कहीं जिंदगी भर रखबै कथि कथि बेटा बन कर रह। मतलब जब my बन के रहबे तो नहीं रहबे जाओ अभी ते ये रास्ता अब बेटा बन के रहबे हाँ। तो जिंदगी भर रखते। हाँ ये हमरा सासो के बुद्धि नहीं कहीं नहीं ये नहीं रहबे रहबे की रहबे ना तू हट mummy ji hello mom mummy ji वो ते नहीं हमरा ढारस दिया मम्मी पोपो हम my छी my जका कह। अच्छा my जी हां एकटा बात कहू त के छोट छोट बात के लागी जे हमरा बेल कभी छलिया कोन छोट बात अहां कहलिया कि जमाई बन के रहत त नहीं रहत। हां सही बात है। अब बेटा बन के रहबै त अहां जिंदगी भर रखबै से ना। हां त बेटा के के बैलगा दै है। एकटा बात हमरा कहू त हां बेटा में आ जमाई में कोनो फर्क है नहीं है फर्क। जमायो तो बेटे जी का होई ना वेहे त कहै छी बेटा जी का होई बेटा नहीं भ सकैया। आ चलू अहाँ के यदि से बात है तो बुझलू आइ दिन से हम अहाँ के बेटा छी और अहाँ हमर my my गोर लगे छी। कते निर्लज के जनमल होई गई आप तो रह देबी ना। मतलब हमर अहाँ बेटा भ गेल। हां बेटा छोड़ झंझट चलो चलो काम बन गया। कल my हम दोनों प्राणी ना भूखले छले चल बड़ी कस के भूख लागल है हमरा पता है हम ससुराल रहलिए तो हमरा लागे अहाँ कथि सब होय बनेने पहले खिया दो तब आराम से अपना बेटी जोरे बात करब। कथि कहलिया खिया दियो तोरा। हां रे तोरा खिया दिया खिया के हमरा कोन फायदा फायदा हमरा तोरा खिया के कोन हम तोड़ देबो तोरा। हम अमर की बाला तो कथी बुझै छै कमजोर माता अखनो एते ताकत हौ तोरा एहन एहन बेटा के छिटकी लगा के मुंह फोड़ि दे। कथी बुझै छी कमजोर माता के धिया पुता कथी करै है गर्दन ने छुरी भोंकला कहलक जे आब बोल जे बाइक कसा देबे कि नहीं आब बोल जे मोबाइल किनबे कि नहीं। हे यहन यहन के हम चलबै छी काम करबे तब खेनाइ पिनाइ होतौ काम करबे तब। गे गे रसीली गे तोर बता दे कि अपना जमाई के केना मारी होगे। आई गई माई ओहो आई गई तुमरा जमाई के रगला मार दी। अरे क्या जमाई के मारल कहियो ओना कहले आइ उठै छै तू नहीं अभी त मार देली आज उठबै छी गइने पी भाटी कहूं के जमाई क्या मार लिया गाय तगा दे अभी त बेचारा के गाल वाल के देलियो गई बेटा समझ के हां टन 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 दो देलियो त बाप बाप डिरिया आइ लगले बेटा समझ का। हां की बात ले आ मार अरे मार एनिया आब का कथी गोर नहीं है हैं आँख नहीं है कथी चाहिए अपांग छै एगो बात सुन ले अपांग बेटा बेटी रहे तो मतार कथी करते हार ने तो रखबे करते छोड़ते नहीं तोरा तो हठा कठा शरीर ने घून तो नहीं पकड़ लेने हो रे कतौ ट्रैक्टरों पर जाकर कमेबे से बज्जर गिरल है बज्जर गिरल है जो ना ईटे भाटा पर ईटे ढोगन ईटे ढो। हाँ ससुराल में ससुराल में नहीं ढोबे तो वह देखी बैजू रिसु लाइट साउंड जे है ओकर लाइटे बोकबी तो 10 रुपया तो देतौ जो काम कर दे काम में रखता है नहीं उ साउंड साउंडो नहीं बढ़िया नहीं है नहीं दै हो बढ़िया तो तो कोन बढ़िया छै उठबिया चपरासी के काम करी जो निकाल ना मारी ना मारी में आई तोहर मदार हम मारी हम आ तो खुश होय छै ना। हां आज सब तर मारती त ठीक रही मुंह पर बस देख लेलियो कते प्यार करै छै हमरा से ना। ओ बाबू ये दिमाग खावा के नहीं आवा यानी कते हमर माय मारलक ताके दिख ले गेल ना। वाह वाह हो केकर सास मारता है जमाई के तो दिख नहीं लगता है हमर my नहीं हां के जमाई मान के नहीं तो कथी बेटा मान के हाथ अंदर अंदर को तो ई में दिमाग नहीं है। ओहो तो भीतर से हमरा दिमाग में बातें नहीं घुसी छलिया आप घुसा तै दुआरे हम सोची छलिया कि सास भ के जमाई केना मारते अब त धीरे धीरे दिमाग चली हबा। My mummy जी आओ जा माई जी याओ कहबी नहीं है हे हर कौआ थुथुर कौआ। कौआ जा जा मारे त त पौआ ऐसे बात दुर्मर की वाला कहीं के हमर लात जूता तोरा नहीं पसीन पड़ल रुक बपहिया के बजबा दे बपहिया माने बाब फाटल हाँ ओके मम कत गेलिया रसीली बा रसीली बा गए गए कत से बजले या या नहीं आव ना या या आबै छै ओझराय त पझराय त ईचा माछ जका नंगरी पुछरी झाड़ते हो हाँ या नहीं हाँ बोल देखियो ना मेहमान रहि गेली रहि गेलै हाँ हाँ बेटा समझ कर रखलियै या कोइला आँखि गुर्रै छी बेटा समझ के त हमर बेटा अहाँ के के भेल बेटे हेतै ने मोरकी वाला केहन निकम्मा बाप छै जे बेटा नालायक भेल जाय हटा हटा देबै त बजर गिरल से दही कथी करै छै बेटी आय कथी करै छै नहीं कुछ दूर निर्लजिया कहीं के आइरो सार बाबूजी प्रणाम आ हम अहाँ के सार नहीं हम अहाँ के जमाई छी सार कह के तू ई बात कह राजा के बेटा छी महाराजा के ओ बाबू ई कौन क्वेश्चन है बाबूजी हाँ नहीं हम राजा के बेटा छी हाँ आ नहीं महाराजा के हाँ हम तो अपने बाबू के बेटा छी ने रसीले तोरा कोनो काम धाम पुरायो नहीं खुद लगा के बैठे छी पानी में छी कत्ता भगे छी कत्ता भगे नहीं उतरियो अबियो आय बेम जकाँ छै त सब यो यो मुंह फुटि जतौ ओनी जेबे बाबू पोन फुला देलकौ गे रसीली आब त दिमागो फूलतौ आय गे my अब बाबू ला जे माई न मारे बापो तोरा घर वाला के बेटा समझ के डोंटे हो त बाप बाप डिरियाइ छै बाबा समझ ले हाँ बाबा हम पकड़ चट मार बाबूजी आओ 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 हे ला ओते जे दवाई एके डोज दऽ देबै त मन खराब नहीं होत जा बेसी दवाई भए गेलै कनके कनके कह गे बेटी आय जा भूख नहीं लागल हो बेटी क्यों my बड़ भूख लागि गेल हो गा त जो ना हे ये ल जइयो ना खाना बनल है कनका परैसो कना जो बेटी काटि लिया या हती सुन आय तरुआ है टिफिन ने ल क हाँ हाँ ला देखिए तरुआ तरुआ कथी खैबे तरुआ तरुआ खाय के मुँह रे छुछुनर जन्म रे मुँह सतरा कोन करै छै तरुआ खाय वाला मुँह रे नहि करबे त खैबे कथी पांचो अंगुरी ओहिना मुँह में नहि जाय हे बड़ मेहनत मतलब जाले ने काम करबै तले आ खाइला नहीं देबै नहीं अखनी हम हठा कठा छी त कमा के तोरा खिया देबै आ बाद में जब धर खस त तोही ठोठ चाबि के मारि देबे नहीं my हम बुझ गेली जाओ बुझ गेली ना हां बुझ गेली काम कर ग जो जाइ छी काम अरे कर जो ना मारबौ अखन त चहका देबौ ओ साउंड वाला काम सकार लो ना हैं मुंह बाबूजी तो मुंह दुखाई अब फोन बुझाइए पोका पोका भ गेलै बुढ़वा खाली सेंटर में मारी चलिए दादा रे दादा हम बुझ गेलिए आब ये नहीं रहबे हम आइ हो ससुराइरो में रह के जब हम कमाइए के खाएब कामे करब तो कौन फायदा वैसे निमन अपना घर काम कमा के खाएब ना इज्जत से शान से अय्या ससुराल में जे देखत रे सार अथीवा रे सार ई सुनते सुनते हम परेशान भ जाए हम ये नहीं रहबे आब जाइ छी अपने घरे अपने घरे जे होते से काम करबै आ घर वाली के पालबै देखो देखी केहन निर्दय तोर बाप बताय रहो तोरो मरल कोन नहीं हमरा बेसी खिया गेलिए कथी कथी बेसी खिया बेसी खिया गेलो हां गे गे निर्लज्जिया गे कनको शरम नहीं भेल तोरा कोई लाई तोरा लागे अपन बाप मदाई छोड़ के चले लिए हम आ तू अपने ठूस ले ले आ घर वाला के पूछबो नहीं के लिए। आई में शर्म के कोन बात है? शर्म के नहीं बात ना। देख हम तोरा बाप मदाई के मनसाई बुझ गेलियो। आब आइए 1 मिनट नहीं रहबो, चुपचाप चल अपना घरे, वही हम कमा के तोहर गुजारा करबो। योय ओत जाय जाय केला कर छे हमर माय मारलक ता के दुख लग गेल गा। आई के बा हैं दुख नहीं लगता है? एकटा बात कहता ससुराल रहलुआ तो तोहर बाप मदार पानी पूछलको चायो पूछलको आ खाना मंगलुआ तो सोचे धोबा लगलुआ तो दुख नहीं लगता है? एगो बात कहू त अहाँ के माय अहाँ के कहियो फूलो चाटी मारना कहियो नहीं गई। हमर my त लक्ष्मीनिया कहियो फूलो चाटी नहीं मारने हमरा। हां तो हम बुझ गेली कथी अहाँ के my अहाँ के बेटा नहीं जमाई मानी कथी है? मतार बेटी मिलके बेटा जमे वाला खेल खेली छे। देख चुपचाप हम जाय छे, चल के हो तो चल नहीं तो हम चल लियो। हां ये सुनू ना पहिने। हां अहाँ कथी कहलिए काम करबै? हां घरे कमाबै। हां त जाओ यार आ काम करबै, हिसाब जोड़ के 1 रुपया के 1 रुपया नहीं राखब, सब हमरा लग पठा देब। हां हम ये निक निक साड़ी किनबिए या पहनबै। ए मतलब अब हम जाओ अपना गांव अकेले। हां वो एक कमा के एक ढौआ पठत हिसाब जोड़ के आ तो ये निक निक साड़ी पहन के ए गांव में छम छम करबी ना। ए छोरा सब देखे भी के मां के तेहन बात नहीं है, सब तोर भाई होतो ध्यान रखिए। हां तो की विचार जब एते तू कह सकी छे त ठीबा कोनो खराब न है। उ साड़ी पहनवाली दोसर बियाह के लेते ठीबा चल बे तो चल। हम त माई के कहबै का छोड़बै के माई के माई के रे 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 मोर खा जब हमरा बेटा बेटी के मार लेता। कथी भेल का मारल कौआ? कथी भेल हुआ? वा तोर जमाई के दिखियो कथी हम चाची दोसर बियाह गेलियो। तू कहला कोन छै? कहलू ना मेहमान। वाह वाह बुया ने मेहमान एना पेट कुना कहला देने छी कहलू ना दोसर नहीं के बियाह केकर बियाह है? बेसी नौटंकी नहीं कर। जब अहाँ एते कांड कैली त एना का समझैली, आब अहाँ बियाह करब त सुनि लू गाँव ने पैस कह आ खैनी चूना जकाँ लगा कऽ आ पूरे गौआ के बाँटि देब अहाँके, बुझलियै कि ना? My हम त मजाक करै छलियै। मजाक के कोई न नहीं त न मार त हमरा कथी भेलैया? कहिया मुँह लगबै छै? काम करा गेलियै? My सुनू अहाँ के एकटा बात कहै छी। कथी? हमर अपना गाँव में ना प्राइवेट स्कूल में हमरा प्यून के नौकरी भेटल हब त छोड़ के आबि गेलियै। हां चलि एलियै। मोर की वाला दिमाग नहीं है, दिमाग नहीं है हैं? प्यून के नौकरी भेटल छलैया तकरा हाथ से छोड़ देलियै। ए मूर्ख आदमी, नौकरी कोनो बड़का छोटका नहीं हुई है। जेहने कलेक्टर के डॉक्टर के नौकरी होई है ना तेहने प्यूनो के नौकरी है, नौकरी बराबर हुई है। आ कमा का खाई में लाज नहीं करना चाहिए आदमी के, बुझलिए? नहीं हम अपने आप के घमंड करे छलिए कि हम 6.5 गिलास पढ़ल छी तै दुआरे प्यून के नौकरी नहीं केलिए। प्यूनो के नौकरी बड़का पोस्ट पर भेल, नहीं तो टॉयलेटो साफ करे वाला नौकरी खराब नहीं है। अच्छा ठीक है मैं देर नहीं भेली आई जे चल जेबे ना अपना गाम पर तू नौकरी बुझू हमर हाथ लाग जाते। फोन केने छला? हां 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 भ जते गए त आगे त चल जेबै। हां जाय छी। नहीं मेहमान रुकू ना है कनि क्या भात छे बना देने हल्का खा लू ना लगले तुरंत काट का लो बेटा हे ठीक है। नहीं नहीं खाना ला त पिटल का हमरा my हम नहीं खाए। हम दोनों प्राणी अभी छलिए ना तो 5 स्टार होटल में बैठ के खाना खा के लिए। हां कभी ये कोई न हो तो कहिया झूठ बात झूठ नहीं खा लू ना मेहमान कैला नाटक करे छै भात अरुआ नहीं खाए बात कुछ न जाय दिया हम जाय दिया खाई है गए हे त रुक जाओ आधा लीटर दूध है, दूध है में एक चाय पत्ती गिरा My चाय पत्ती चाय नहीं, चाय नहीं, चाय से हमरा बड़का दुश्मनी है। जब भी एक घोट पी जाए तो सार भर भर पताई लगी है। ये से बात है। कोनो बात नहीं, अब चाय ककरा देबे गे, एना करू ना। तो एना जाब जाब करबे त होतै, कुटुम अबै है अपना मने आ जाहे गार्जियन के मने। नहीं नहीं my जाय दे, जाय दे। नहीं नहीं गार्जियन के आबऽ दी। कोन गार्जियन? यार रसीली बा कोन कोना में जाकर बैठ रही है रसीली बा। हाँ रसीली बताए दूर छबका कहीं के छबकल कता रहे छे। कथी भेलै आब? मेहमान के कहा ने प्राइवेट स्कूल के प्यून के नौकरी लागल है। प्यून के नौकरी? हाँ जेते त पकड़ा जते। जेते त पकड़ा जते। वे ने खाइयो ने पीबैया जाब जाब करैया। मेजमान कहियो दोस्त। मेजमान जी बाबूजी। कहा ने सुनै छी प्यून के नौकरी मिलल या? हो बाबूजी। जब प्यून के नौकरी मिलल या त नौकरी छोड़ के आबै छी मेजबानी खाइ ला। अहाँ के छोकरी के वजह से इहे कहै छलियै हमरा छोड़ के अहाँ कतौ नहीं जाउ, ताहि दुआरे छोड़ देलियै। अहाँ के दिमाग नहीं है एको रत्ती। अभी के जमाना में पैसा है तो सब चीज है। हाँ से बात बुझ गेलियै, आइए बुझ गेलियै हम। हाँ त जाउ नौकरी करू ग। जाइ छी, चल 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 जाइ दियौ। चलू ना। My गय कथी भेलो गय? गय my हमरा नहीं जाय के मन करियो। कइला गय मर के मन करी है? नहीं नहीं जाय के मन करैया। बेटी में जलन हो जे सेनूर दै है तकरे संगे जिंदगी बितवा पड़े, चाहे ओ घबा रहे या कन्हा रहे, नसीब कपार से लोग के भेटे है बुझलाई। आँ आ कोनो तो कलेक्टर के बेटी नहीं छे जे तोरा नैहरा में, नैहरा में रजो बेटी के बास नहीं हुई है बुझलाई। आ दोसर के मतार जाकर हमरा नहीं समझी है। दोसर के देखे छियै दीदी बेटी के घर में कनिको मुँहा मुँही सास ननद सब होइ है तो मतार फोन कऽ के बोला लै है या बेटी तऽ बड़ सुख। 6 महीना तक रखे है, कतबो बिदागरी मंगे नहीं करी, जाबत केस मुकदमा पूरा टोला पड़ोसा घिनायल नहीं, घर बर्बाद नहीं भेल ताबत बिदागरी नहीं करी। लेट होइ है ओहन तो हमरा नहीं समझी है। जो my गय। हाँ तब हम कहिया आइबो? गई असमंजस में पैर देला हमरा, नहीं बेटा है नहीं बेटी है। सुनना बेटी बाप जे मरतो ना त चलि अइहे। हट जो तू हट बाप। हाँ गोर लगी छियो। खुश रह। एगो बात कहियो? कहना। हमर बात मान लिहा। पहले कहना। मानबो ना? पहले कहना। तू जल्दी मर जी। आरो बहिन के तोरा बताइल के एते भारी लागि गेलियो गाय। नहीं से बात हमरा ये रहला बड्ड शौक। त मार दे बताइल के रहि जो। एक मिनट एक मिनट बाबूजी, अहाँ दुनू कोई ना मरे के लागी झगड़ा नहीं करू। ई तकलीफ हम देखल नहीं जाइए। My एना करै छी जहर के शीशी हम अपने से किन के आनि दै छी, आधा अहाँ पी लेब आधा बाबू पी लेतै, आ दुनू आदमी एके बेरी राम राम सत्य हो जाए। My सुनही कते दिमाग है हमरा मेहमान के। मेहमान वेहे जहर के बोतल लऽ के अपना घरे चलि जा, आधा अपना मतार के आधा बाबू के पिया देबी, तब ना ओकरा पता चलता जे केहन खटबानर के जलम देली, बच्चे हाथे प्राण छूटते। जाओ नहीं कते बुद्धि एकरा सबके। जाइ छी त जो बेटी है काम टहल करिहे, बैठल रहबे त ककरो नहीं सोहते बुझलै। झगड़ा लड़ाई नहीं करिहे, नीक से रही। बाबूजी गोर लगै छी। खुशी रहू। गोर लगाई दू ना। भगिया दाई 5-10 रुपया होता। 5-10 रुपया के जमाना है। आपने बेटी के सिंगार देखी छी, गोर लगाई दू हमरा। मांगू गल ओत्ता। गोर लगाई दू मैं। कत से हम दू? कत से देबै? जमाई के गोर लगाई देबै। जाओ ना उधारी रहल 10 रुपया दोसर बाजी दो। जो नहीं जा नहीं जा गोर लगाइयो उधारी रखी है जो नहीं जा। जे मेहमान कमाई खटाई नहीं है ना, एहने नौटंकी पसारे है गोर लगाइला। दियो 2-4 गोर लगाई ओकरा। हाँ मेजबान गोर लगाई चाहिए। 4 हजारी कम से कम देब हर तके। बस मिल 4 हजारी मिल गया। यारो चाहिए हजारी। मैं नहीं अब नहीं चाहिए तो जाओ बस। भगवान हे भगवान ई दुनू प्राणी जल्दी मर जतो तो जोरे कुत्ता चढ़ब हम। जब या ठीक है हे पहुँचे ते फोन करिए पहुँचनामा कहिए। देखियो कत चिकन जोरी लगे है हमरा बेटी के जमाई के चलि गेली देखलिए। लेकिन जे बात कहमोगी आई बुझ गेले तोरा पास दिमाग हो चाबस चाबस। देखी गई बिना दिमागे के बंठवा के संभारे छियै। बात तो सही है धर्मर की वाला दिमाग राख पड़े है। आ हम जमे गोरा से इहे कहबो अपना अपना मेहमान के जना हम के लिए तेना नहीं करे जा जी मारपीट नहीं करियही। हाँ मारला पिटला से घर बर्बाद होई है। समझा दिया बुझा दिया जे काम करे वह मनुख होई है। काम के नहीं करे है गाय माल बकरी पठरू काम नहीं करे खाई है हो गई बुझला ही। तो हम सबके एक गो बात कहबो हे गे हमारा सन सतवती जग में कोई न होई है बहिना गे। हमारा सन सतवती जग में कोई न होई है बहिना गे। हमारा सन सतवती जग हमारा सन सतवती जग हमारा सन बहुत नेक।